पंजाब जाइ छियै। ई बैग लए के लोग के देखै छियै किस्ती असूले ले जाइ छै, ई जाइ छै पंजाब। बताह, ई बैग में एगो जंघियो अटतै से बताह। एके सेट कपड़ा छै एमे। एके सेट। हाँ। ई ई ले के लोग किस्ती किस्ती वाला के देखै छै, इएह बैग लए के भरि दिन के एगने एगने डिरियायल घुरल। अच्छा, की करबै? इएह बैग रही तऽ की करबै? आँय? अच्छा। है। अच्छा, कहाँ जाइ छियै? हम जा रहल छी अब पंजाब। अच्छा, पंजाब कथी ले जेबै यौ? खटै ले, खटै ले। नहीं जाए के जरूरी छै, घरे में रहू, बाल बच्चा के साथ रहू, परिवार के साथ रहू। हमरा अहाँ से दूर होय के नहीं जरूरी छै। है, की करबै, मजबूरी छै। कौन छी के? मजबूरी के नाम महात्मा गांधी। अच्छा। तू जे एते महगा महगा ड्रेस पिन्है छहो, पाइ रहतऽ तब ने, तब ने बढ़िया बढ़िया ड्रेस लेबहो। अच्छा। हम जाइ छियै पंजाब, बुझलो? हाँ। आ तोय बढ़िया से रहिह घर में। जमाना जमाना खराब छै। ओहो। आ ई छोरा सबके देखै छो, बड़ा हुलुक बुलुक कए रहल छै। आ कैमरा वाला सब जे छ, हमरा नहि देखै छ, खाली तोरे देखै छ, खाली तोरे टुकुर टुकुर ताकै छ। ओ सब तऽ लॉक लगैले छै, कखनी एकर पति छोड़ दे ताकि हमर नंबर आवे। आ ई काका जे छ, अच्छा। जहिना बैठलै हन ओहो। तहिना तोरे खाली हियासै छ। तोरा नहीं देखै छौ? ना। हमरा से ज्यादा तऽ तूहे सुंदर लागै छौ। तऽ तू बढ़िया से रही। अच्छा। केकरो अगना आर नहीं जइह। तो चलि जेबहो, अभी छहो तऽ गार्जियन के स्वरूप छहो, तू जे कहै छौ से करै छी। अब लोग के पति चलि जाइ छै बाहर तऽ अपना मर्जी से की कैलक, 5-6 गो किस्ती उठा लेलक, ओकर बाद साड़ी किनलक, चूड़ी, लहठी, अलता, बिंदी, जे मन से कैलक। मर्दावा थोड़े देखै लए आबै छै। देखियौ भैया, देखियौ, एहन एहन कनिया मिल जैत तऽ बेड़ा पार छ। केने गेलो? बोला। बढ़िया से रही। हमरा तोरे पर टकटकी लागल रहत। अच्छा। जमाना खराब छै, केकरो अगना नहि जीह, कोई कान फूकि देत। हमरा न जरूरी छै, तू नहीं जेबहो बाहर। बाहर के आगि लगे, बज्जर खसे, तू हमरा घरे में रह। नहीं जाइया? नहीं यौ। आ दूगो छौड़ा जे पढ़ै छ, दूगो लड़का के दियौ तऽ अभिषेक भैया एबै दुनू, दूगो लड़का के दियौ। अयबै, आइए, आइए, लाउ ना। हाँ। डराइ छै छौड़ा। आ ई दुनू जे पढ़ै छ पब्लिक स्कूल में। छौड़ा कभी पप्पा कते छै ने आगाँ मे आयल, डर लागै छै। एगो पप्पा से तऽ लोक के ओते डर लागै छै, एते पप्पा खड़ा छै तऽ एकरा डर लागबे ने करतै। बौआ, हमे जाइ छियौ परदेश, बुझली ने? अच्छा। है, मम्मी के हरान नहीं करी है। ऐ, हम एकर मम्मी छियै। मम्मी के तंग नहीं करी। करबो करबी? नहीं। ए रे बउआ, अच्छा देखिए, इनसे पूछते हैं हम। कौन है बाबू, कौन है? मेरा नाम क्या है? मेरा नाम क्या है? आजा आजा, मेरा नाम क्या है? बोलो, अपना मन से बोलेगा, कोई सिखाइए मत। ऊ नहीं कहता या ई कहता? तोरा बुझे ना छौ? हमर नाम कथी छियै? उषा यादव। उषा यादव। हमें के लागबो? एक बार जोरदार ताली दियो। कहै छै कोई ने, तऽ कथी लए ताली बजेलौ जब कोई छीबे नहि करिए? अहे, जाइ छी पंजाब खटैले, तो ठीक से रहिह। अच्छा। अहे, जाइ छी पंजाब खटैले, हा तू ठीक से रहिह। जे नहीं बजेते ताली, ओकरा करिया मिलते घरवाली। नहीं, कनिया मिलते कारी कर खोतबी। करकी मिलते घरवाली। घरवाली। हाँ। आ जे नहीं बजेते ताली, ओकरा सुंदर मिलते साली। हाँ।